भगवाने कहि देने के पानी से बिकाहू देखू रीत के रीत भरी। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक विशेष कार्यक्रममे अपने सबके स्वागत अछि। हमरा सब लग आइ नया विषय अछि। नया विषय मने दूधवला सब संग बातचीत। दूधवला सब की सोचि रहल छै, ओकर सबके केना दिनचर्या चलै छै, आ ताहि सम्बन्धमे हमसब बात कऽ रहल छी। अहाँके की नाम भेलै? नाम हमर बंशीधर महतो भेल। बंशीधर जी, अहाँ कतऽसँ अबै छियै ई दूध लऽ कऽ? भंगा नगर पालिका, भंगा नगर पालिका 5, राजपुरसँ। कतेक लीटर दूध एक दिनमे अहाँ बँटै छियै? हमरा 250 लीटर दूध होइए, 250 से 300 तकमे होइए दूध। अच्छा। आरो अपना घर पर डेयरी तऽ छै। कए बजे अबैत हेबै जनकपुर भंगासँ? 9 बजे ओहिठाम कलेक्शन कऽ कऽ घरसँ 9 बजे निकलै छी तऽ 10 बजे जनकपुर पहुँच जाइ छी हम। जनकपुरमे कतेक घरमे अहाँ जे छै 250 लीटर दूध बँटै ओना छियै? घरे घरे तऽ 20-25 लीटर बिकाइ है, आर बाद बाकी दोकानमे 20 लीटर, 25 लीटर, 50 लीटर ओना कऽ रहल। अच्छा। आ घरे घरेमे तऽ 20-25 लीटर मात्रे रहल। अच्छा, 20-25 लीटर घरे, तऽ 20-25 लीटर मने 25 घरमे होतै? 25 घरमे है। हाँ। जी। अच्छा, ई तऽ डेली अबैत हेबै कि कहियो कालके नहियो अबै छै? डेली आबऽ पड़ै है सर, एको दिन नहि एली तऽ दोसर किसान, इम्हर किसान छुटि गेल, इम्हर दोकानदार छुटि गेल, इम्हर कहलक कि अहाँ नहि एली तऽ हम दोसर गोरासँ लिअ लगली, तेहन बात होइ है। कच्चा कच्चा सामान है, डेली आबऽ पड़ै है। आ हम एक गोटे आओरके देख रहल छियै। हम चाहब जे तमाकुलके रोकि दियौ, तमाकुल नहि होबाक चाही। आ अहाँके की नाम भेलै? उमेश मंडल, भूतही पटेरवा। अच्छा, अहाँ अबै छी भूतही पटेरवासँ कि कलेक्शन कतऽसँ करै छियै? कलेक्शन करै छी मंगलपुर, धर्मपुर, काशीपुर, मंगराहा, सिकिया। तऽ भूतही पटेरवा तऽ भऽ गेलै करीब एहि कात। पुरंदाहा, तारापट्टी। हँ, आ जाइ छै इम्हर तऽ कते दूर कलेक्शन करऽके लेल जाइ छियै? 2 कोस गाँवसँ हटि कऽ। 2 कोस। आ फेर अबै छी जनकपुर तऽ कतेक लीटर अहाँ दूध जे छै से लै छियै? 250-300 लीटर कलेक्शन। 250-300। अच्छा, कतेक घरमे अहाँके जे छै से दूध जाइ छै? घर मोटामोटी 50-60 घरमे दै छै, बाँकी होटलमे दै छै, चायवलाके दै छै। हँ, होटलमे दै छियै, चायवलाके दै छियै। अच्छा, एहिमे कहै छी बड्ड दूधवला सब पानि फेँटै छै। पानि कतऽ फेँट दै छियै? रस्तामे फेँट दै छियै कि जनकपुर आबि कऽ फेँटै छियै? पानि हमसब नहि फेँटै छियै, किछु भैंसेवला देलक। हाँ। गर्मी रहल तऽ किछु ठंडाइके लागि एक आध लोटा देली। अहूँ दऽ देलियै? ठंडाइके लागि देबऽ पड़ै। अच्छा अच्छा। एहिठाम हम आओरके देख रहल छियै, चश्मा पहिरने छथिन। अहाँके की नाम भेलै? देवशरण पंडित। देवशरण जी, आ कते दिनसँ अहाँ जे छै से ई काज कऽ रहल छियै? 20-21 बरससँ। 20-21 वर्षसँ ई कऽ रहल छियै। अहाँके गाम कतऽ भेलै? मिथिलेश्वर मुआ है। अच्छा, मिथिलेश्वरमे आइ छै। दूध कलेक्शन कतऽसँ करै छियै? पुरंदाहा। पुरंदाहा। मिथिलेश्वर। पुरंदाहामे, मिथिलेश्वरमे भऽ जाइ छै अहाँके दूध हँ। कलेक्शन। अच्छा, दूध लऽ कऽ जनकपुर अबै छियै कि गाँवो सबमे बेचै छियै? जनकपुर लऽ कऽ अबै छी, जनकपुर दूध लऽ अच्छा कऽ। कतेक लीटर दूध रहै छै अहाँके? 120-25। 120-25 लीटर दूध। अच्छा, कतेक घरमे वितरण होइ छै कि होटल सबमे अहाँ करै छियै? 62-64 घरमे हम दै छियै। अरे, 62-64। ए अच्छा, ओ सब ओकर सबके की प्रतिक्रिया रहै छै जखन अहाँ दूध बेचै छियै तऽ गेट ढक ढकबै छी, केना कऽ भीतर प्रवेश करै छियै? गेली, घंटी मारली तऽ बोलेली तऽ अबै है। ए, आ सब मोटरसाइकिलसँ? नहि, हम साइकिलसँ छी। अच्छा, साइकिलसँ ओते घरमे, पेशेंट घरमे? हँ हँ। अच्छा वाह, साइकिलसँ। आ एगोटेके आओर देख रहल छी। अहाँके की नाम भेलै? महेंद्र यादव। महेंद्र जी, अहाँके गाम कतऽ भेलै? शहीद नगर 5, कट्टी बिरता। अच्छा, शहीद नगरसँ अबै छी जनकपुर? ओहिसँ आगाँसँ अबै छी सर। अच्छा, आ अहाँ दूध कलेक्शन कतऽ करै छियै? हम टेढ़ा डुमरिया। डुमरियामे दूध करै छियै। अच्छा, जनकपुरमे कतेक लीटर बेचै छियै? 65-70 लीटर। 65-70 लीटर। तऽ अहाँ सबके जे छै से 65-70 लीटर जे छै घरेमे जाइ छै कि दोकान ओकर सबमे सेहो जाइ छै? घरोमे दै छियै आ दोकानोमे दै छियै। अच्छा, आ साइकिलसँ कि मोटरसाइकिलसँ? साइकिलसँ। अच्छा, आ ई पानि जे छै से कतऽ फेर दै छियै, जनकपुरमे आबि कऽ कि गामे पर? सर, हम पानि नहि फेटै छी, किसान जे 19-20 कहलक से रहल। किसाने पर छोड़ि देली जे ओ जे 19-20 कऽ देलक। तऽ हम देख रहल छी एकटा आओर छथिन पाछू, विद्यार्थी सब छै। कोनो बात नहि, अहाँ सब छी तऽ कोनो बात, हमरा सबके नहि दिक्कत। अहाँके की नाम भेलै? हमर नाम भेलै जोगी यादव। अच्छा जोगी, अहाँ कतऽसँ जे छै से ई दूध अनै छियै? माछी लगमासँ। माछी लगमासँ। कमला नगर पिलका। कमला नगर पर गामो ओतै छै? हँ जी सर, माछी भेलै झिटकोहिया लिखा है। तऽ अहाँ साइकिलसँ अबै छी कि मोटरसाइकिलसँ? मोटरसाइकिल है सर हमर। अच्छा, कतेक लीटर दूध बेचै छियै? दूध राखू ने 60-80 लीटर, 90 लीटर भऽ जाइ छै। अच्छा, ओ घरे घरे दै छियै कि होटल दोकान सबमे दै छियै? खाउ वाला के 20-25 लीटर देली आ दोकानो सब है सर, 5 लीटर। अच्छा, तऽ 20-25 लीटर के 20-25 घरमे जाइत हेबै? जी हजुर। तऽ ओकरा सबके केना जाइ छै? ओकरा सबके घंटी देबऽ पड़ै छै, कारण जाहि समयमे जाइत हेबै 11 बजे तऽ कते आदमी सुतल रहै छै, कते आदमी काम करै छै। हल्ला केली तऽ आयल बाहर। ओते बेर हल्ला करऽ पड़ै छै? हल्ला करऽ पड़े, बहुत ऊपर चढ़ऽ पड़े। अच्छा, दूध कलेक्शनमे कतेक समय लगै छै? 3 गाममे लै छी दूध, तऽ उम्हरसँ अपना गामसँ लैते 2 घंटा 3 घंटा लागि जाइ है जल्दी कलेक्शनो करऽ। कलेक्शनमे 3 घंटा आ फेर वितरण करऽमे? वितरणो ओतऽ हमर दैते एलै, हमर सर बहुत दूर गाम भेलै। जी। 2-3 घंटा। 3 घंटा मने 5-6 बजे भरि दिन एहिमे लागल रहै छै। कमाइ कते भऽ जाइ छै? कमाइ कथी कहू, जे होइ तऽ कनि मनि भऽ जाइ है। हँ, 10 रुपया। अच्छा। 70 के लेबे करै। तऽ मने एक दिनमे 500-600 रुपया कमा जाइ छियै। अच्छा, ई कते कए वर्षसँ काज कऽ रहल छी अहाँ? ई हम सर 5 बरिससँ करै छी। 5 बरिससँ कऽ रहल छी? जी। अच्छा, ओहिसँ पहिने कथी करै छलियै? विदेश गेल छलियै हम, 15-16 बरिस छलियै एगो कंपनीमे, ओहि से अयली तऽ दूध दूधके कारबार करै छी। विदेशमे बेसी फायदा कि दूध बेचऽमे फायदा? नहि सर, विदेशमे बेसी फायदा। तऽ फेर जाके मन करै छै? नहि, आब उमेर भऽ गेल बेसी तऽ केना जा सकबै। हम एकटा आओर देख रहल छियै एहिठाम। अपनेके नाम की भेलै? राम इकबाल यादव। राम इकबाल जी, अहाँ कतऽसँ अबै छियै? मुखियापट्टी मुसरना, वार्ड नंबर 6 मरना। अच्छा, दूध कलेक्शन? दूध कलेक्शन मरना और जटही में। अच्छा, ई एहि साइकिलसँ अबै छियै जटहीसँ? जी, एहि साइकिल से हम 30 बरस आ रहल छी। 30 वर्षसँ? जी, 30 वर्ष। अच्छा, आ ओहिसँ पहिने कथी करै छलियै? ओहिसँ पहिले हम पढ़ै लिखै छलियै, खेती बाड़ी करै छलियै। अच्छा, कतेक लीटर एहिमे दूध रहै छै? एकटा टंकीमे कतेक दूध, कतेक लीटर दूध रहै छै? सर, एक टाइममे 30 लीटर औंटे है, 30 30 60 जमा 70 80 लीटर 85 लीटर तक हमर अबै। अच्छा, ई 85 लीटर दूध जे छै से घरे घरे जाइ छै कि दोकान होटल सबमे सेहो? ई हमर 5 लीटर दूध मात्र दोकानमे जाइ, बाद बाकी पूरे के पूरे सब घरेमे जाइ। अच्छा, कतेक घरमे हेतै करीब करीब? करीब करीब 60-70 घरमे। 60-70 घरमे कतेक काल लगैत हेतै 60-70 घरमे पहुँचाबऽ? करीब 3.5 घंटा 4 घंटा। अच्छा, ओ सब तुरन्ते अहाँके दूध लऽ लै छै कि घंटी देबऽ पड़ल, हल्ला केली तखन दै छै? घंटी देली, बोलेबो केली, बोलेली तुरंत चलि आयल, टाइम नहि लगल। ओ पैसा जे छै दूधवला सबके समय पर पैसा, पहिने पैसा दै छै कि बादमे पैसा दै छै, केना दै छै? पैसा बादोमे दी सर, कतेक समयो पर दऽ देलक, सब रंगके ग्राहक है। अच्छा, एहनो ग्राहक छै जे देबे नहि केलक? हँ, तेहनो छै, कतेक खाइयो के भागि जाइ सर। अहाँके कतेक खेने अइ, अहाँके की अनुभव कहैया? हमरो सर बहुते बहुते खा खा लेने, 50-50 हजार के। 50,000 खा लेलक आ दूधके आ पैसा नहि देलक? नहि, गाँवेके साइडेमे। तऽ ओकरा केना मेंटेन करै छी? दूधमे पानि धऽ कऽ? नहि सर, नहि पानि दै छी। पानि नहि दै छै? नहि नहि, पानि हम साफे नहि फेंटै छी। पानि नहि दै छी? नहि सर। चलू, एहनो आदमी भेटैए जे पानि नहि दै छै। एक आदमी तऽ हमरा कहलक जे पानि तऽ देबहे पड़ै छै। अच्छा, ई कतेक घंटा लगै छै ई पूरे अहाँ सबके चक्रमे काज करऽमे? सर, 4 बजे हमसब सुति कऽ उठली। अपनो घरमे मवेशी रहल, सबके बाहर केलहुँ, सबके खाना पीना लगा हमसब 4 बजे किसानके दूरा पर 5:30 बजे 5 बजे हमसब पहुँच गेली। 6 बजे से सबके उठा कऽ दूध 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 करऽ लगली। अब देखियौ कि 3 घंटा उम्हर लागल, 1 घंटा आबऽमे लागल, 4 घंटा भेल, 4 घंटा 3 घंटा बेचैमे लागि गेल। आ साफ सुथरा नहनाइ खेनाइ, टंकी मजनाइ, आ फेर अखनीसँ जेबै तऽ 3 घंटा लगतै कलेक्शनमे। अच्छा, आ तहन एहिठामसँ विदा हेबै। कथी कलेक्शनमे? आब एखन की उठाबऽ जेबै एखन? ए जे होटल वाला सबके दै छी तकर पैसा तकरा सबसँ उठेबै। अखनी तऽ दऽ कऽ एबे केलियै हमसब कि अखनी ओ औटलकै पौड़लकै केना भेलै। एहिसँ पहिले उठबा नहि दऽ सकै, कारण की है कि कहियो कहलक कि फाटि गेल, दूध नहि बढ़िआँ भेल। अखनी जेबै तऽ सब तऽ ओकरा औटल पौड़ल भऽ गेलै, तहन कहबै कि हमरा पैसा चाही। एहिसँ पहिले दूध बाँटते खुना पैसा नहि देलक, चाहे कहलक बाबा तब। जी, एहिमे जे छै से अहाँ सबके तऽ खानाके सेहो समस्या होइत हैत। कखन खाना खाइ छियै या घरेसँ भोरे खाना बना कऽ लै छियै? खाना 8 बजे रेडी भऽ जाइ है। दूध उठा कऽ एली, आधा घंटा खाना खैली घरे, फिर खाना खा कऽ टिफिनमे भरली, फिर वह दूध बाँटली, फिर ओहू लए खाना खैली, अभी खयबे केलियै। अच्छा, आ फिर जतेमे बाँटली ओतेमे ढोआ ले। खाना कथी लऽ कऽ अबै छियै? रोटी कि भात, कथी लऽ कऽ अबै छियै? भातो दाल रहल, कहियो रोटियो रहल, कहियो खिचड़ियो रहल। अहाँके अहाँके की नाम भेलै? महेंद्र यादव। हँ, महेंद्र यादव, अपनेसँ बात केने छलियै। अहाँ जे छै से खाना एते आबिकऽ खाइ छियै? एखन हमसब धनुष क्षेत्रपर छी, एहिठाम आबिकऽ खाइ छी कि रस्तामे खेलहुँ? घरोसँ खा कऽ अबै छी, अहुँ खाइ छी। आ घरमे तऽ भोरे आबऽ पड़ैत हैत खाके? नाश्ता बना दे, ओनी से दूध लऽ कऽ एली, ताले बनल रहल, खैली आ तब एली। आ तऽ भूख लागि जाइत हैत साँझमे? रस्तामे कथी खाइ छियै तऽ? भात लऽ कऽ अबै छी, अपन खाना रहल, या हाथ धो कऽ तकर बाद कपड़ा। सब दूध बेच लै छथिन। आ देखियौ ने हिनकर हड्डी, रास्तामे सूखल रोटी लऽ कऽ अबै छथि, खाइ छथि। देखियौ अपन दूध सब वितरण कऽ दै छथिन। तऽ धिया पुताके एना छै तऽ धिया पुताके जे छै से पालक लेल ई काज भऽ रहल छै। लेकिन अहाँ सब कनिको दूध खाइ छियै कि नहि अपने? देखियौ। हँ, खाइ छियै अहाँ? नहि खबै तब दूध उठबै छै। कते दूध खाइ छियै? हम डेली के घर राति में जेबै तऽ आधा लीटर दूध में अथी रोटी जोरे रोटी संगे खेबै। खेबै, हँ। भिनसरो आधा लीटर दूध दही जोरे खा कऽ तऽ हम अबै छियै दूध जी हम एक अपने कते खाइ छियै दूध? आधा लीटर सब दिन डेली। आ घरके आओर सदस्य सेहो खाइया कि असगरे खाइ छी अहाँ? सब खेतै। जमा घरमे सदस्य हमरा 3 लीटर दूध रखाइ छै सर। अरे वाह, ई तऽ बढ़िआँ बात भेलै जे दूध बेचै छियै से तऽ अहाँके जे ओकरा अधिकारो बेसी बनै छै, तऽ शरीरो कहै छै। कते वर्षसँ अपने काज छियै? 21 22 सँ। 21 वर्ष 22 वर्षसँ एहिमे लागल छियै। पहिले बढ़िआँ छलै अवस्था कि एखन बढ़िआँ भेलै? अखनो अवस्था बढ़िआँ है। एखन बढ़िआँ छै, टाइम पर पैसा दऽ देलक। हँ, टाइम पर पैसा दै है, जे नहियो दै है तऽ ओहि लागि फिकिर नहि रहै छै। अच्छा, अहूँके पैसा बुड़ल छै? हँ, कनि मनि है बुड़ल। अच्छा, जेना कते भाड़ावाला आबै छै दोसर गाँव तेसर गाँवके, 2 महीना 1 महीना खयलक आ चलि गेल, आ भेटे नहि होइ छै, 2 पैसा केना के देतै? हँ। जेना कते हुआ है एहन आदमी बेमान सब जे दूध खा लै छै आ बादमे 2 महीना 1 महीना खयला भऽ गेल तऽ कथी कहत, ढौआ नहि दिअ सकत, ये दूध बड़ पानिवला छलो हँ, हम ढौए नहि देबऽ, आब झंझट करू। मानि लू हम अकेला एक गाँवसँ अकेला आदमी आयल छी, एक काम करऽके लेल 2 रुपैआ होतै तऽ हमरा सबके डेली अबै छी, ताहि दुआरे झंझट नहि करऽ चाहै छी। नहि झंझट कयली, जे रहि गेलै से रहि गेलै, जे बाद बाकी से एम्हर दै ओहि लऽ कऽ काम चलै। जे बजे अहाँके जे छै से खास कऽ दिनचर्या केना छै? भोरमे केना केना कऽ अबै छी, कए बजे उठै छियै, कए बजे जे छै से फेर घर जाइ छियै, दिन भरिके की छै? भोरे सर हम 5 बजे 4:30 बजे उठली, आधा घंटामे लेटरिन ब्रश उरश कयली, चाय पीली, 6 बजे 5:30 बजे भैंसीवला लग पहुँचली, कते दुहाइयोके लेली, कते दुहने रहल। फिर आगे 3 घंटा दूध घर 9:30 बजे अबै छी, 9 बजे घरे, फिर खाना बनल रहल, खाना खैली, आधा पौन घंटा रुकली, फिर दूध लोड भेले रहल मोटरसाइकिल पर, फिर जनकपुरमे 2.5-3 घंटा अपनेके बाँटऽमे लागि जाइ। 10 बजे से 1 बजे 1:30 बजे तक बाँटि कऽ फिर वही नहेली धोली बर्तन धोली, फिर वही खाना खैली, जाइते उते 6-7 बाजि जाइ। अच्छा, जाहि दिन पानि पड़ि जाइत हेतै ओहि दिन की करै छी? रेनकोट रखने छी हमसब, जाड़ तऽ होइत रहै है, हँ। तऽ रेनकोट पहनने रहली, मने भिजियो के जे छै से लोकके। आभी पड़ी। अब दर्शकबिंद, हिनका सबके एकटा बड़का काज छै, यदि अहाँके ई सब नहि अबै छथिन तऽ लोकके बहुत दिक्कत भऽ जाइ छै। पहिले डेयरी नहि छलैए तहन तऽ आओर बेसी दिक्कत होइ छलैए। पहिलेके सब बढ़िआँ छलै कि एखन बढ़िआँ छलै? अखनी बढ़िआँ है। एखन बढ़िआँ कथी लए? अभी डेयरी खुलि गेलै, हँ, दूधवला नहि आयल तऽ डेयरीसँ लऽ लेलहुँ। अहाँ सब डेयरियोसँ लऽ लै छी दूध? जी। हँ, अच्छा, तऽ डेयरीवला तऽ कनि बेसी मिलावट रहै छै कि अहाँ सबमे बेसी मिलावट रहै छै? नहि, डेयरीवलासँ बढ़िआँ तऽ दूधवला हमसब दै छियै। हँ हँ, अच्छा, केना दै छियै, केना दै छियै दूध? 90, 95, 100। आब एना केना भेलै? 90 दै छियै, 95 दै छियै, 100 दै छियै, ओहिमे सड़लके अथी कि बेसी पानि रहल तकरा 90 देली, जे एकदम रहल तकरा 100 देली, केना छै? नहि सर, दोकानवला जे है थोक लेलक, हँ, तऽ 10 रुपैआ 5 रुपैआ डिस्काउंट कऽ के लेलक, आओर खायवलाके देली 100 रुपैआ। अच्छा, 100 रुपैआ। अहाँ केना बेचै छियै? 190 है। 190? जी। 90 के की छै अथी? 90 के दोकान आब 1 क्विंटल लै 40 लीटर 50 लीटर होटल, हँ हँ, तऽ ओकरा 10-5 कम देबऽ पड़ी डेली लै, जे कम लेलक डेरा डूरीमे लेलक ओकरा 100 रुपैआ टाइम बेसी लगै है। अच्छा, ई दूध बेच कऽ अहाँ सब धियापुताके या घर परिवारके कतेक पालि रहल छी? दूध बेच हम 20-22 वर्ष से दूध बेचै छी। दूध बेच कऽ हम 3 गो धियापुताके काठमाण्डू रहि कऽ पढ़ेलहुँ। अच्छा, कथी करै बच्चा सब? 2 गो दुनू बेटीके बैचलर करा करा कऽ शादी बियाह केली हन। एगो एगो जमाइ छथिन हमर जानकी मेडिकलके डॉक्टर। अच्छा, डॉक्टर छथिन, अरे वाह। रमदिया जानकी मेडिकल। दोसर जमाइ नेपाल राष्ट्रीय बैंकके कर्मचारी छथि अधिकृत लेवलमे। अच्छा, अभी काठमाण्डू छथिन। बेटा मास्टर डिग्री केले। ओ सब नहि कहै छी छोड़ि देबऽ, आब भऽ गेलै, बहुत कऽ देलक, हमसब पढ़ि लेली। ठीक है, बेटाके मास्टर डिग्री आत्मामे तऽ सबके बुझाइ कि आब बाप एते कऽ देलक तऽ बापोके सुविधा होइके चाही, बशर्ते कि अखनी लोकसेवाके कैंडिडेट है, लोकसभा दऽ रहल है, हँ, आओर बाद बाकी एकदम सब घर द्वार बनेली, सब कुछ ठीक। अच्छा, घरो द्वार बना लेली दूधसँ। देखियौ दर्शकबिंद, घरो द्वार बन छै। अहाँके धियापुता सब वगैरह दूधसँ की परिवर्तन भेलैए? हँ, हम देखियौ फोनो आबि रहल छै, फोनो अहाँके बता। ठीक छै, हम हिनकासँ आओर एबे करब। अहाँके धियापुता सब की करै छै? सर, हमर इम्हर ताकि कऽ, हँ, 2 गो विदेश गेल है सर, आ हम दूध लऽ कऽ जाइ छियै, अबै है जाइ है, विदेश रहै नहि कत कर सकल। आब दिनचर्या केना चलै छै? कए बजे उठै छियै, केना करै छियै? दिन 4 बजे उठऽ पड़ै है सर, तब कलेक्शन केलियै, तकर बादमे जे ओन्हर दैते जे चलि एलियै। मगर 360 दिनमे हम कहियो नहि काम दै छियै सर। एक बेर कहियो खाली नहि रहै छै? कहियो काम आ खूब जे दिन जाड़ रहै छै सर तकरा आब ही के है सर, हँ हँ, आबे करै छै, 360 दिनमे एको दिन नहि काम। हँ, बुझलियै? हाँ, अच्छा, सब अच्छा। दिन आबे करै छी सर। हाँ। अच्छा, तऽ ई दूध बेचऽवला सब पनीर बेसी पसन्द करै छै कि माछ मांस बेसी पसन्द करै छै? आब सर, जे आब जे खायवला तऽ बेसी मांसे माछ रहैए, आ पनीरो पसिन करै छै। अहाँके कंठी देख रहल छी तऽ अहाँ तऽ शाकाहारी छियै। आ शाकाहारी छी सर, तऽ हमरा आरके तऽ ओ सब नहि चाही सर। हमरा आर तऽ दूध दही खैली, अथी पनीर खैली, ओ सब नहि खाइ छी हमसब सर। ए, माछ मांस नहि खाइ छी, पनीर खाइ छी। पनीर अपनेसँ बनबै छी कि दोकान पर किनै छी? अपनो बना लेली, दोकानो पर लऽ लेली, बुझलियै? दूध बराबर पी लिअ 2 लीटर। अच्छा, हम देखै छी अहाँके धिया पुता सब की करै छै? सर, हमरा एकेटा लड़का है। बैचलर कऽ मास्टर डिग्री करे है। हँ हँ ए, अच्छा, मास्टर डिग्री कऽ रहल छै। ए, अहाँके दूध बेच कऽ सेहो बच्चाके पढ़ा रहल छी? जी, जी। हँ हँ दूध बेच कऽ मास्टर डिग्री कर रहल। जी, अहाँके धिया पुताके की छै स्थिति? हमरा धियापुताके स्थिति, एकटा है जेटका बैंकके कर्मचारी। अच्छा हँ लाइफ इंश्योरेंस वाला बैंक। दोसर है छोटका जी, मझिला है, आई ए पास कऽ के दुकान करे। तेसरा जे है छोटका, से इंजीनियरिंग पास भऽ गेलै। वाह रे वाह, हँ। लोक सेवा देने है। आ हम जे है से माने दूध बेचै छी। तऽ अभी धिया पुता नहि कहै आब बाबू बड्ड भऽ गेल, आब छोड़ि दह? अच्छा, धियापुता के सबके मन है बाबू छोड़ि दह। तऽ बाबू नहि छोड़ऽके कारण है, जाहि चीजसँ हम गुजरल छी ओ चीज हम एकाएक केना छोड़ि देबै? तू सब अपना पैर पर ठाढ़ भऽ जाओ, हम बुझि लेबै जे ठाढ़ भऽ गेलै, तऽ हम छोड़ि देबै। अच्छा, अहाँ भोजनमे की पसन्द करै छियै, माछ मांस कि ई पनीर? चूँकि तऽ अपने हाथके कला छै। भोजन घरमे परिवारमे जे चीज भेल से खैलियै। आ मांस मांस तऽ हमरा एक लगभग माने 8-9 महीना भऽ गेलै छोड़ला। नहि खाइ छी आब। कंठी खाली मात्र नहि लेने छी? नहि लेने छी, हँ, छोड़ि देली मांस मांस। आ दर्शकवृन्द, बड़ा हिनकर सबके अद्भुत लागल। केओ कहलथि हम कहियो नहि छोड़ै छी आ प्रत्येक दिन दूध बेचऽ अबै छी। आ स्वाभाविक छै, यदि जाहि दिन दूध नहि आयल ताहि दिन घर परिवारके बहुत दिक्कत होइ छै। चाहमे समस्या होइ छै, ककरो बच्चाके समस्या होइ छै, ककरो जे बीमार घरमे रहै छै तकरा सबके लेल बहुत समस्या होइ छै। लेकिन ईसब ई समस्या नहि होबऽ दै छथिन, ईसब रेगुलर अबै छथिन। किछु कहऽ चाहै छियै? जी सर। आब जेनाकि हॉस्पिटलमे अपनेके 10-20 गो, 2-4 गो, 10 गो तऽ डिलीवरी होइते रहै। ओकरा सबके गायके दूधके आवश्यकता पड़ल। आ ओसब हमसब कहले छियै कि जते जते जन्म नवजात शिशुके प्रसूतिके जे दूध लगतै से हमसब देब। एक दिन नहि एली तऽ त्राहि भऽ जाय। हँ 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 ई कोइ कारणवश नहि एली तऽ दूधवला नहि एली। हिनकर सबके कते बड़का योगदान छै आ फेर 20-20 वर्ष, 25-25 वर्षसँ एहि काजमे लागल छै। आ सबसँ सुखद बात छै जे अपने भले ही दूध बेचै छथिन, हिनकर धियापुता सब सब पढ़ि लिख रहल छै। आ पढ़ि लिख कऽ जे छै से अपन एकटा स्थान बना रहल छै। केओ लोकसभाके तैयारी कऽ रहल छै, केओ सरकारी नौकरीमे छै, केओ गोटे अहाँके अपना बेटी सबके विवाह डॉक्टरसँ केने छथिन आ एहि दूध बेच कऽ। आ ई बहुत महत्वपूर्ण बात छै। आ हिनकर सब सङ्गे हम कोनो दिन आओर विषयमे सेहो बात करब। बड़ा नीक लागल। आ घण्टो देखै छियै जखन अहाँके ई सब दूध बेच कऽ अबै छथिन तऽ ई धनुष सागरके एहि मोहारपर, एहि मोहारके अर्थ भेलै पूर्व आ दक्षिण कोनाके मोहारपर कनि छाहरि छै, पीपर तीपरके गाछ छै। छाहरिमे बैसि कऽ कनि काल बतियेबो केलहुँ, स्नान केलहुँ आ फेर भोजन कऽ कऽ आ साँझमे सब अपना अपना घर जाइ गेली। तऽ ई एकटा सुखद समय छै। हिनका सबके दोस्ती, अलग अलग गामके छथिन लेकिन हिनका सबके एकटा दोस्ती सेहो बनि गेल छै आ काज सेहो कऽ रहल छथिन आ एकदम उत्साहके सङ्ग। आइ फेर साँझमे जाइ छथिन तऽ काल्हि भोरमे ओही उत्साहके सङ्ग घरे घरे 60 घर, 65 घर, 80 घरमे दूध पहुँचबै छथिन। होटलमे आओर अस्पताल सबमे सेहो ई सब पहुँचबै छथिन। एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।